भात खेबह चलू भात लेबै एगो नचरै छी तोरा खातिर हम जान गेल ने पढ़े लिखे लए छोड़ि कऽ तोरा लए लै छी तोरा नचरै छी तो मारिए कऽ फेक देबौ भात खेबह अपना पेट काटि कऽ हमरा दै छै खुआइ दबो बेटा खाली आपस में तो बाबू को खातिर हम पढ़े लिखल पढ़े लिखल नहीं जात नीक लगै छै ले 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 कते नीक लगै छै हमे नचै छी दाइ गे केना छी गे की बिलाइ बिलाइ खरिया खरिया खलै छी गे जोन खाइ लए कुछो कर न रे तो हम की कही सुनै नहि छी खाइ लए कुछो कर ने कर खायब न भूख लगल ये भोर पहरमे जो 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 कर ने कुछो करिया तोर गाँव में कॉल कर नहि जो ये तो भैया तो दूटा बात कहतौ तोरो गाँव तू कले करे लागल हमरा ले करे लगा असगरे छलै ताहि दुआरे कहलियै कि हम एकटाके हम तू एकटाके लए कऽ छलै ई बौआइ छलै तऽ हम कहलियै कि रह एकरो बोल भरोस दए दैतियै जो तू खाइ ले जो ला खरिया ला हम खा लै छियै खरिया खरिया हमर परान खरिया हम भनसा काके जो खा ले की नहि ने मटक्का करै छी खरिया संग जो ने भनसा कर ने एकर खायब कुछो दाल खेबो गो गे हमरा हमरा खरिया के माछ छै गे माछ छै गे जाते रखा जाते हमरा खरिया कते कते माछ देखा कनियो कनियो छै तोहर खरिया उज्जर छौ हमर रहै छै कावर छै छी, नहि नीक लगै छै। सिलेबिया हतियै सिलेबिया सिलेबिया हां सिलेबिया जोन खाइल कर ने हमर कुछो पोर की छै देखै भैया तो मुल्क बजतो नहि जो जो रोटी पका लिया कोई चटनी कए लिया रोटी खा रोटी खा अरे हमरा खरिया कनि आनि देतै कनि रोटी हमरा खरिया नहि आनि जो ने हमरा खरिया नहि हमर खरिया हम छोट छी हमर खरिया बते ना मर जो ने अनलक न घास खा जो लागल न गो है जो आगे तू आगे जो नहि जो हम जो ना खरिया हमरा खरिया के भूख लगल जो आगे रे खरिया के भोरे खिया लिया नहि बड़ी बड़ी बे कहली छै के जे कहै छै उल्टे गप कहै छी जो ना खरिया के भूख लगले की घास खा घास खा घास बड़ नीक लागै छै कते नीक लागै छै जो ना उठका तू जो ना जो ना बाबा जो ना बेटी ने जाओ ना ना जो ना बे कहली छोरी ना जो आन गेलै खरिया के भूख लगले की खरिये छीन लेबो के ला हम खरिया ला ला तो हम कर हम हम आनने छी कीन के के ले ले अपना जाति हम ले ला भैया ई आबै छौ भैया बहितो ला करियो ला नहि हम ई ना ना खरिया जाओ ने बेटी ने जाओ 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 देखो कहता हमर खरिया भुखले ये भुखले ये खरिया हम ठोक देना अरे हमरा खरिया के मारबी न तोर तोर खरिया के जोन दिया ना तोरा खरिया के मार दियो तो कनटा खरिया तोर बाबू नहीं नहीं खलिए खलिए खेलबा तोरा आर का अपना बैठ रहल था है ऊ कर जा ओकरा आ वो छोड़ी के देखा था एके त की कहै छै ई गे काम गेलियो हमरा खरिया कोनो काम धंधा छेबे ने करै छै खला खला मैं गेले भोरे मूंग तोड़े ला आइ छोड़ी के तू दुलारू तो दूर कए देल है एकटा बेटा एकटा बेटी सब तऽ हमरा दुलारुए छै तहूँ छै दुलारू ओहो छै खूब छै दुलारू गोबर उठा ले रे बा मूंग लाबि ले माय के रे बा आ दाइ के घिना लगै छै गोबर छुबै छै कहै तोही उठा ले की भए जेतौ की दिया गे तऽ खलो फेकबी न ओकरा फेकबी न बाप रे अरे ले चुप चुप बेटी नहि बेटी ले आ मामी काटै छ मजा लगा ले ने दुलारू अरे जंगल अरे बाउ कनि हमरा खरिया कनि घास ने लिअ घास न लेबो घास आ उ छोड़ी बैठल रहतो लगमा लए कऽ आ बिलाइ संगे खरिया संगे नहि मटका करै छै मोबाइल मोबाइल खाइ छै जोन देखै छी हेबे देखली हर भरि दिना कथी चलि जेबो हम चलि जेबो देखबी नहि नहि भरि दिना ई छोड़ी की करै छै बुझै छी टोल पर खरिया के लए लै छै आ नुनू बच्चा केना घुरैत रहै छै। नहि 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 दे छोड़िके कना देलकै या ले बैठ बैठ ले बैठ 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 अरे जो कर गोबर उठा दे जो। थोर लोर केना छुबऽ लगै छै छोड़ी आ नहि कान नहि आब एक रति भैया डाँटिए देलकौ तऽ झाझना काका के बेटी के हँ फागुन में बियाह भेलै बुझलह बुझलियै ने झाझना काका के बेटी के बियाह भेलै ने हँ फागुन में हँ भेलै ने तऽ आ तोरे जकाँ बाप छलै ओकरो दुलारू बना के छोड़ि देलकै आ पाँचो दिना नहि नैहरामे रहै छै, 5 दिन नहि रहै छै। तऽ कतऽ रहै छै? घरे पर? हँ, छठ सिना भागि कऽ चलि आबै आ छै। की छै, एकटा बेटी छै रे, ओना कोनो 4-5 टा बेटी छै? बाबू, हम नहि सकलियै तोरामे। हँ। काल्हि खिना कर बियाह करे वाला भेल नी? भेलै ने। बियाह करबह। रस सब बज ने रे, दिया कानै छै, ले चुप। कानै एते छै। जोर से कहतै? नहि नहि, ले न, ले न, सनका बन। एक रति दया हे, के चीज नहि हमरा छै। कुछो नहि हेतै। हँ। काल्हि तोरे बदनामी हेतऽ। हमरा घर में की फलना नहि के छै रे? बेटी छियै। हमरा घर में की छै? देबै धान, देबै चाउर, देबै टका, देबै पैसा, देबै एकटा बेटा एकटा बेटी। तोरा की होइ छै भैया? हम बैठल नहि गे, सारा जिंदगी इएह जियल रहतै तोरा कमा कमा खाय ला। नहि कान एक रति छौरी कल सूरी भए गेलै भाइ। अथी नहि छै हमरा घर में, धान छै, चाउर छै, पैसा छै, जे मांगतै बेटी के देबै। दए दह, सेटा दए दह ना। आ ले। हे ले, मोबाइल पकड़ा, खड़िया पकड़ा। राखबै कतऽ रहि रही? लाज पकड़ो ना। मारबो ने छोड़ी। हाँ हाँ हाँ, ले ले, चुप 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 चुप। देख, कन्या देलही ना? कनेबै ना ओकरा, कनेबै ना। अखन काल्हि बियाह करबह, ई एकरा एना नुनू बच्चा कए के रखतै नैहरामे, ससुरामे। एकटा हाथमे छबे के जे मोबाइल देली तऽ आब ई कते नैहरामे खड़िया ले आ ससुरामे कथी ले? भैया, दौड़ा ले। भैया, खड़िया नहीं पकड़ो। मारबो ने छोड़ी। चुप न। दै ने बाबू के पकड़तो। बाबू मारे छै। नहि मारे, नहि मारे। दैया। तू हाँ। एहि छौड़ी के दुलारू कए के दूर कए देलह। काल्हि बियाह हेतऽ आ तब जे छै से एना करतै, एकरा कमा के खाय पड़तै कि नहि, जिया पड़तै कि नहि? ओहो, जे मन होइ छै से कर। हम कहै छलियै हमर छौड़ा समझदार नहि छै। जो ने के काम लेकिन करिए। बड़ा हे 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 सुन। लेकिन जे मन होइ छै से हमर कर, हम छौड़ा नहि रहब। पूरा समझदार छै। कह, आब जे छै हम बूढ़ो भए गेलियै ने, लेकिन हमर बेटा छै ने, आब हमर घर जे छै राखि लेतै। एते संस्कार, एते गुणी, ई ई तऽ जे छै से हम जे नहि सोचने छलियै से एखन भए रहल छै। कह, कते नीक चेतना देलक हमरा बाबू। गौ, बियाह करबी, चलि जेतै ओतऽसँ एतौ, कते दिन राखबी? हमरो बहिन छै जे छै से एतै जेतै, तकर कोनो बात नहि छै, लेकिन कते दिन हमही जीबै, कते दिन राखबै? आब जे छै से हमरा अपन छौड़ाके ई छै जे छै से पूरा समझदार भेलै। जो जो, खजाइसँ हम एकदम जे छै से खरिया के नहि करबै, अपना बेटीके जे छै से एकदम नीक ढङ्गसँ पोसबै। हमर छोड़ा समझदार भइए गेलै। आ हमरा छाती जुड़ा गेल यऽ। ले जाइ छियै घर दिस, आब छोड़ि कऽ हम दम लेबै।